हेलो। हाँ, पूछै छियै, ठीक छ? की ठीक रहबो माँ, तोरी जमाय से तऽ हम तंग तंग भऽ गेल छियौ। की भेला बुच्ची, किया एते टेंशन में छ? टेंशन में केना नहि रहू माँ, नहि कतौ बाहर कमाय लए जाइ छथि, नहि घर पर कोनो धंधा करै छथि। सुबह में जे निकले छथुन से एके बेर राति में आबै छथुन। तुहे कह गे माँ, हमर जिंदगी एना केना चलतै? पाहुन कतऽ छथुन, कनि दहुन तऽ। गेल हथुन कतौ चौक पर राजनीति करै लए। घर पर एथुन तऽ कनि हमरा बात करबिय तऽ। अच्छा ठीक छै माँ, राखै छियौ अभी। की ये महारानी, भऽ गेल हमर चुगली करल? यदि भऽ गेल है तऽ एक कप चाय बना के लाउ कनि। हे दादा, हमर मोने जरायल करू, बुझलू ने? नहि घर में चीनी अछि, नहि चाय पत्ती अछि, नहि दूध अछि। यदि अहाँके पीबै के यऽ तऽ बाहर जाके पियाउ। हाँ हाँ, केना रहत कुछो? इएह जे हम कमा के अहाँके पैसा दैत रहितहुँ तऽ हमरा लए चाय की कॉफी और भरि थारी के खाना हमरा आबै से पहिले परसि के राखि दैतहुँ। कोनो बात नहि, जब हमर टाइम हेतै तऽ नोटक बरसात हेतै, बरसात, बुझलियै ने? हे सुनू, जहिया से अहाँ हमरा बियाह करके लौलहुँ तहिया से हमरा ई बात सुनि सुनि के हमर कान बहिर भऽ गेल, बुझलहुँ ने?